साजन जी मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। अरे कोले बॉबी हमा बाबू चल जा लुधियाना कमा कले बाहो, लड़की देखे जाय छ बाबू बजा क देखबा हो। कतबो रिटायर कर लेबो ना अंकल तो हम तोरा हाथ नहीं आवे वाली छिया। कल और बल से काम ना हो तो छल से काम लेना चाहिए। हमर ननद के हेते घर देखी नंदोसी जी देखैला एतै है। खाना पीना में की सब बना ले छियै? चोखा बनाबे हो भैया आलू के? हाँ चोखा बना ले छी, मेथी के पराठियो बना ले छी, हर चीज बना ले छी। के तोरा बारे में हम कते सपना देखे छी कि हमर बेटी पढ़ लिख के नाम रोशन करे, लेकिन तू सब तब आ पढ़ाई लिखाई सबटा बंद कर देले। रीलो सब बना के फेसबुक पर लोड करे छियै? हाँ कभी कभार कर ले छियै जब शौक लगे है तब। बचियो ए चोटा आरामजादा, मारेंगे ऐसा चमेटा कि यहीं मुत दोगे, यहीं मुत दोगे। जबी कत 6 साल से केकरो जरे, 9 साल से केकरो जरे, अब तो हम हूं नया में भ गेलियो ना। सबके जिंदगी के साथ सबके साथ। केकर फोन ले भाग। अनो नंबर, ये नंबर तो चिन्हबो नहीं करे छियै। बा केकरो रहो हमरा कोन मतलब है के अनो नंबर से फालतू के केला हम बतियाओ। दाई गे के है जे हमरा बेरी बेरी परेशान करे। हां आय मा जरा के है बज्र खसवा कर फुट्टा जे तो फोन पे फोन किए जा रहा है। हाँ हेलो हेलो, के बजै छी अहाँ? की हमरा बेर बेर परेशान करै छियै? परेशान नहीं करै छी हम, अहाँ के अपन आदमी बाजै छी। ओहो हो हो, जान न पहचाना, हम तोहर मेहमान। ज्यादा बकू नहीं, हमरा पर किया फोन करै छी हमरा नंबर पर? अरे अहाँ से बात करे के छै ताहि दुआरे फोन करै छी। देखू ने हम अहाँ के चिन्है छी नहीं जानै छी तो हम अहाँ से किया बात करू? अहाँ बढ़िया जगह हमरा चिन्है छी। हम अहाँ के चिन्है छी? हाँ भैया ने सके अगर अहाँ के हम चिन्हती तो अहाँ के नंबर हमरा फोन में सेव रहते ना कि अनो। अहाँ हमरा बढ़िया जगह चिन्है छी और ओहो से बढ़िया जगह चिन्है ला चाहै छी त अहाँ हमरा से मिलू। बज्जर खसुआ जान ने पहचाना, हम तोहर मेहमान जे कर रहल है आय के है नहीं हम चिन्हबे नहीं करै छी आ ओ कहे चिन्है छी आय और मिलेला कही। की करू की करू, अगर नहीं कहूँ मिलो तो इन्हें परेशान नहीं करे हमरा। देखो छी एक बार मिल कऽ आखिर छै क्या। हाँ ठीक छै, हम अहाँ से मिलब। कहाँ आबे के छै बोलू? अहाँ के गाम के जे कच्चा वाला रोड छै ना, हाँ हाँ ओतै आबि जाउ, हम ओतै अहाँ के इंतजार करब। ठीक छै आबै छी जल्दी, हम रखू। फुट्टा के छै? खैर कोई रहो, देखला के बाद तो अपने आप पता चल जेतै कि के छै आ नहि छै, चिन्है छी कि नहि चिन्है छियै। भौजी ये भौजी ये बहरी, ओ ही तो नींद से सुतल है के जगेबे तो 4 गो बातें हमरा कह देत। की करू हम, जब तक भौजी सुति के उठते उठते तब तक तो हम ओकरा से मिल कर चलि जेबै। हाँ एक काम करै छी, छोड़ि दै छी भौजी के, हम जाइ छी अकेले कि देखै छी कोन फुट्टा बजर खसुआ की है और कैला हमरा से मिलेला चाहे है। हाँ अरे नायक नहीं खलनायक हूँ मैं। के है नायक के है खलनायक से सबटा निकालि देबै हम सब। ओ आइ हो किया फोन करै छला हमरा? हाँ हम ही फोन करै छलियो, कोई दिक्कत? हमर नंबर कहाँ से एला, कहाँ से एला हमर नंबर और हमरा किया फोन करै छला तू? अरे आइ काल्हि तो प्रधानमंत्री के नंबर निकल जाइ छै त तू कोन चीज छी? काज बताब किया फोन कऽ के बजेला हमरा तू? देख फूफी, हम तोरा चाह लगलियो, तोरा पर हमर दिल आबि गेलो। हमरा? हाँ हर तू ई बात कह रहल छ? आयो कनको तोरा शरम लागे छ कि नहीं लागे छ? आय अपने ही गांव के लड़की के, अपने ही टोल पर के लड़की के तू ये बात कह रहल छा? शरम आवे के चाही तोरा। और तोरा की लगला कि हम तोरा नहीं चिन्है छिया? बहुत नीक जिका चिन्है छिया, बहुत नीक जिका कि तू ना लछतरपुर वाली के घर वाला छा और एक शादीशुदा इंसान भका एक लड़की के साथ एहि तरह के व्यवहार, छी। अरे ओते डिटेल में तोरा जाय के नहीं छु, सिर्फ तोरा पर हमर दिल आबि गेलो, बस दिल आबि गेलो। और तोरा की लगला तू हमरा प्रपोज करबा, तोहर प्रपोजल हम एक्सेप्ट कर लेबा? कखनो नहीं, कखनो नहीं, छी। देख फोफी, जे हमरा पसंद आबि जाय छै ओकरा हम हासिल क के रहै छी, वनाहियो तू हमरा पसंद आबि गेल छी। पसंद? लेकिन तू एकटा बात कान खोल के सुन ला, हम कोनो चीज नहीं छी बाजार के जे तू पैसा दऽ के खरीद लेबह। हर कोनो हम लोभी लड़की नहीं छियै जे तोकरा तू कुछो दऽ के फुसला लेबह। अरे हम मिथिला के बेटी छियै और अपन बाबू के मान सम्मान पर कहियो कोई आँच नहीं आवे देबै, कहियो नहीं। देख फोपी, जब सीधी औरी से घी नहीं निकले छै त टेढ़ क लेबाक चाही। कतबा औरी टेढ़ करबा ना अंकल तो हम तोरा हाथ नहीं आवे वाला छियै। हाँ, और जितने डायलॉग हमरा ल मारे छा, अगर ओते डायलॉग अपन कनिया ल मारबह तो शायद उ तोरा मानता दानता, तोरा से प्यार करता। हाँ, अब बात करे हमरा ल लंबी लंबी बात फेंके है, कोई दाढ़ी मोछ रंगैला से कोट पहनला से हां छौरा नहीं बन जाय छै। अपन उम्र के ख्याल कर और जाके अपन बीवी पे ध्यान दह, बीवी पर हमरा फसावे के ना छोड़ दह, सपना छोड़ दह। और हम तोरा से जिंदगी में कहियो प्यार छी ऐसा नहीं मर किया नहीं जा। कल और बल से काम ना हो तो छल से काम लेना चाहिए। अपना किशोरी जी के टहला बजेबै, हम मिथिले में रहबै, हमरा नहीं चाही सुख आराम, यो हम मिथिले में रहबै, हमरा नहीं चाही सुख आराम, यो हम मिथिले में रहबै। फोफी, ये फोफी दाई कहाँ गेले? नहीं गेले, रुको बुढ़वा के कहै छियै। बाबूजी, बाबूजी। आ कन्या की कहलियन कि फोफी के देखलखिन हन? बुझ हम कतऽ से देखबै फोफी के? फोफी तऽ यहाँ साथे नहीं रहै यहाँ हमेशा, तो हम की जाने गेलियै फोफी कतऽ गेलै नहीं गेलै। अरे बाबूजी, हर हमेशा हमरा साथे तो रहै छथिन, लेकिन बीचे में से उड़ जाय छथिन कतऽ ने कतऽ। बीचे में से उड़ जाय? हाँ, हम सुतले छलियै आ उठ के कतऽ ने कतऽ चलि गेलै। बुझ ई अहाँ के ध्यान दै के चाही ना, आखिर अहाँ के लग में से उठ के कतऽ गेलै नहीं गेलै। अहाँ जे हमरा लग गेलहुँ पूछै लए, हम की जाने गेलियै? बाबूजी हम नींद पड़ि गेल छलियै, हम की जाने गेलियै कि उठ के ई कतऽ गेलै। आ जहन जे छै हम सुति रहलियै आ हम जे छै उठलियै तऽ देखलियै नहि छलै सुतल। हाँ, ओ नहि तऽ लापरवाही केने रहियौ, हमरा बेटी के लापरवाही केने रहियौ, आ कोनो तरह के बात हैत तकर बाद अहाँके बुझा देब। अरे हम लापरवाही करै छियै? अहाँके एना के कहैत रहै छी, ये हमर जर जुआन बेटी ये, एकरा पर ध्यान देने रहियौ, चाँकि देने रहियौ कि कतौ हमर हमर कतौ जाय नहि। आ तब अहाँ लापरवाही कऽ दै छियै, छोड़ि दै छियै। लापरवाही हम नहि केने छियै। दिन समय खराब ये, जर जुआन बेटी ये, कतौ कुछ भऽ जेतै तऽ कतौ भऽ के रहब। तें चलते कहै छियै, तें चलते कहै छियै कि सबेर सकाल बियाह शादी कऽ के अपन चिंता जे छै फ्री भऽ जाथिन। हाँ, हमहूँ बुझै छियै, हमहूँ बुझै छियै जर जुआन बेटी या ओकरा बियाह शादी कऽ के फ्री भऽ जाउ, लेकिन हमहूँ की करू, ढौआ पर नहि हेतै ये बियाह। उ तऽ जानलियै, लेकिन दिन समय खराब छै बाबूजी, आ बियाह शादी कऽ देथिन तऽ बढ़िया भऽ जेतै, हमरो चिंता। चुप अहाँ, यहाँ सबके चिंता या हमरा नहि चिंता या, हम बेटी के बाप छियै, हमरो बहुते चिंता या। बात करैया कहलहुँ कि खुरपी लिअ, हम देखै छियै अगल बगल में खोज के, कोन के सहेली सहेली सबके अंगना में चलि गेल हेतै। हम तऽ पूरा खोजलियन हन, घर आंगन में नहि मिललन हन। जाउ अहाँ, हम देखने आबै छियै। बुढ़वा कहीं के बुझियौ तऽ हमरे पर कहै छै। आ ई खेलकड़ी जँ बुझै छै कि हमर भौजाइ सुति रहल चाहे कोनो काम करे लागल कि उड़ि मारै छै, आ पता नहि कतऽ उड़ि मारलकै। जाते बुढ़वा खोजल, हम तऽ सौंसे खोजि के जे छै जाइ छियै। एको साँझ के खोराकी नहि होइ जाइ मर्दाबा के घर में, तै मर्दाबा के देख न सूट बूट चढ़ा लै छै आ निकलि जाइ छै। ई नहि सोचै छै घर में की है या नहीं है, से तनको परवाह नहीं है। कथी हमर घरवाली खाइत नहीं खाइत, दूगो रुपया पैसा के सोचब से नहीं सब दिन के आदत है तै लागी जे बोले छै हम कर फुटवा के त हमरा हमेशा ठोटियने रहै छै हमेशा गरियाबैत रहै छै रे बजर खसुआ नीक बात कहै छै तै लागी हम अदला छी हम एते बुरबक आ जहिया से बियाह शादी जाय घर में क के अइली तहिया से दुख काटि दै छै दैबा भगवान के हम की बिगाड़ने रहियै नहीं बिगाड़ने रहियै से एहन मर्दबा से हमरा बियाह भे गेलै हम जे जान रहे जे बियाह कैला के बाद एते दुख होइ छै त हम नहीं बियाह करते माय बाप के करबे से नहीं करबे बजर खसुआ कहाँ गेलै नहीं भौजी हां फूफी दाई बैठू ना my के my हां ये मुंह कान केहन लगा यहाँ के ये दाई मन तन खराब छला है की नहीं ये दाई मन तन नहीं खराब या की कहू एक दिन खाइ छी एक दिन ला झोकै छी एगो सीधा पानी नहीं है घर में आ मर्दाबा के जे हम कोनो बात झाम झाम कऽ के दौड़ै छै अहीं कहियो त एना करे के चाही हो हानि कि घर वाला है सूट बूट लगा के बबुआनी झाड़े है आ घर वाली एगो भिखारन के तरह लगै छै आइ कुछ कहै नहीं छियै कथी कहिए दाई कथी कहिए कहै जे जाइ छियै त फटाक से नी मार बैठत फटाक से नी गाड़ी दे देत आ कभी यहाँ ये सूट बूट चढ़ा के अहाँ कते दिन ले घूमबै आइ जाके दू प्राणी छियै दाइये काल्हि जाके दूगो बाल बच्चा होते ओकरा बारे में नहीं सोचतै दूगो पैसा कमा खटा के रखते तब ना धिया पुता रहते ओकरा बारे में सोचतै पढ़तै लिखतै नहीं करतै देखियो भौजी ई सब बात अहाँ के घर के अहाँ केना जानबै केना करबै की करबै से अहाँ देखो लेकिन हम एगो बात कहै आयल छली हँ पता नहीं केना ने केना कहाँ से ने कहाँ से अहाँ के घर वाला हमर नंबर ऊपर केला हमरा फोन करै छला हँ ई बात हम अपन भौजाई के बाबू के अखन तक कहने नहीं छियै अगर हमर भौजी के हमर बाबू के ई बात पता लगतै ना तो अहाँ घर वाला के मार मार के हुलिया बिगाड़ देत पहले से कह दै छी हम ये दाई खाली अहाँ सुनैत रहू कि हम की की कहै छी कहाँ से ने कहाँ से अहाँ के घर वाला नंबर ऊपर कऽ लेला हमर हमरा फोन कऽ कऽ आ कच्चा वाला सड़क जे है ओतऽ बजौने छल हँ आ ओतऽ जे हम गेलियै हम तऽ नहीं चिन्हियै तऽ हम चलि गेलियै आ ओतऽ जे हम गेली तऽ पता हमरा की कहै छल कथी कहै छलियै कि हम तोरा से प्यार करै छियौ फूफी हाँ हाँ हम अहीं कहियो एक गांव के भऽ कऽ एक टोना पका भऽ कऽ एहन बात कहता है एहन बात अरे उ बेवकूफ हो गेलै बजर खसुआ पगला गेल है उ पगलाल है लेकिन हम नहीं पगलाल छी हम साफ इनकार कर देलियै कहले तोरा जी का बेशरम हम नहीं छी और वहुना भी हमर भाई बाप के पगड़ी के ख्याल यऽ हमरा हम कोनो भी एहन काज नहीं करबे जैसे कि हमर भाई बाप के नाम नीचा हुए ना कटे नाम हंसे ताहि दुआरे हम अहाँ के कह एहि दुआरे अयलहुँ हँ कि अहाँ अपन घरवाला के समझाओ बुझाओ ओकरा कहियो हम छियै समझदार तऽ हम छोड़ो देबै तऽ चलते लेकिन दोसर कोई के जे एहन बात कहत तऽ छोड़त एगो छोड़त दूगो छोड़त तेसर तऽ पिटबे करत हम अहाँ के गोर लगै छी समझ ले वो बैठे मर्दाबा घरे तब ओकरा से कहै छियै कि कोन खेला बेला तू कर रहल छै गांव घर के बहिन बहिन नहीं भेलै गांव घर के पितियान पितियान नहीं भेलै आ गांव के माय भेलै ओकरा माय बहिन नहीं भेलै एहन चुतिया हो गेलै को फुटा बजर खसुआ आ अहाँ जाओ हम अहाँ के गोर लगै छी अहाँ संगे जे कैलक तेकर हमरा माफ कर दियौ आ उ मर्दाबा जाबै छै तऽ ओकरा देख लियौ घरे जे गति ने से गति हम करबै जाय उ कथी समझ लेलकै हन देखियो भौजी अहाँ ओकर कन्या छलियै हँ ताहि दुआरे आबि कऽ सारा बात कहि देली फेर बाद में कहियो हमर दोष नहीं देब हमर दोष नहीं देब ठीक छै ठीक चलै है, छी अपना घरवाला के समझा ले समझा ले अपन घरवाला के कहला में नहीं छै घर पर खरने कान पर बीड़ी बजर खसुआ रे घर में खाइला है या ना बाहर ढेकार ई देखू त गांव घर के बो बेटी के एना छेड़तै एना अथी करतै आ यो बैठै त मर्दा के मुंह के पकड़ के ने चुल्ही में घुसिया देलियै त हमरा नाम ला छत्तरपुर वाली ना पाती पाती त आइ हम दे देबै छोरिया के हां ई कहां चल गेल नहीं चल गेल कोनो पता नहीं चलैया हां कत्ता कत्ता ले गाय गा कहां गेल छले बाबू तू गा कहां गेल छले ओ मार कत्ता तू हुल बुलाइ छ हमरा देखते मात्र हुल बुलली तोरा देख धगल गाओ ओ हम गेल छलियै रीता के पास में सहेली से मिलेला ओ रीता के पास में तोरा के कहने चलो रीता गीता के पास में चला गई हां तोरा के कहने चलो आज जब भौजाई के सुतले छोड़ देली अपने तू निकल गेले हां बाबू तोरा एको राति डर भर नहीं हो छौ हां आज जब जर जुआन भेले जुग जमाना खराब छै हां आ बिना कहल गार्जियन के कतौ निकल जाइ छै बाबू कहल कतौ जे कुछ भ जेतौ तो हम की करब गे कहल के कनी मेहंदी लगा देला तै दुआरे भाग तू बेसी अथी भ गेली मेहंदी लगबै वाली हां के तोरा बारे में हम कते सपना देखै छी हां कि हमर बेटी पढ़ लिख के नाम रोशन करे हां लेकिन तू सब तब आ पढ़ाई लिखाई सबटा बंद कर देले सबटा बंद कर देले आब समझ गेलहुँ, समझ गेलहुँ। आब हम तोरा एते आब बेसी दिन नहीं राखब अपना ओतऽ, नहीं राखब तोरा। शादी बियाह कऽ के अपन सासुर भेज देबो। शादी बियाह? हाँ बाबू तू केहन यार, जल्द से जल्द एगो लड़का देख के तोरा हम शादी बियाह करब। हम शादी बियाह नहीं करवाली छियै, नहीं हम करबै शादी बियाह। कथी शादी बियाह नहीं करबै? हम अखन पढ़ब। पढ़बे? हाँ। आब सबटा पढ़ाई लिखाई तोहर बंद। अखन के अखन हमर कुर्ता ला, अखन के हम जाइ छी लड़का देखाबै छी कतौ। बुझियो कखन ई बुढ़वा गेलखिन आ से अखन तक नहीं एलखिन हन। ई कत्ता ने कत्ता कोन विदेश चलि गेलै फोफी से नहीं जाए। भातो पसा के ताले खानो गेल चल सखी बहिन बाहर के अंगना में बुलै ले गेल चल, देखियो या खोज के आनलहुँ। बुझियो की कहै छी एकरा लाइक के तऽ अपने तंग तबाह भऽ जाइ छी। खेलकरी कहाँ छलियै आँय? फौजी कनी काज से गेल छली सहेली लग में। आज कनी घर पर रहती है तऽ कोनो काम काज तऽ हम आरो देखती है। आँय खानो पीनो ने अहाँ बनबै छी? आँय खैर जाओ जाओ। कहलियन बाबूजी की कहै छी कनिया, की कहै छी? एकरा लाइक के टेंशन में रहै छी हम अपने। अरे वएह चिंता जे छै हिनका हम दूर कऽ रहलियन। कहलियन जे शादी राम घर जोड़ा जी के हम फोन केलिए हन। हाँ बुझलखिन? अच्छा। आ ओकरा जे छै सब बात बतेलियै जे हमरा एकटा ननद यऽ, नीक लड़का हम चाहै छी, नीक घर खानदान जे छै नीक मिली। बतियलियै? हाँ हाँ। तकरा जे छै दाई के जे छै हम बियाह करबै। कोन गांव के लड़का छी? ढोराईपुर के झूना लाल के बेटा छै। ओ झूना लाल बाबू के बेटा भेलै ढोराई? हाँ ढोराईपुर के। हाँ तो शादी राम घर जोड़ा जी कहलखिन हन हाँ। कि हम लड़का वाला की भेजै छी देखा सुनी कऽ ले। ओ यानी कि लड़का वाला आबि रहल छै अपना दाई के देखा सुनी करे ले। हाँ चलू भगवान भगवती करो कहुना कह के हमर बेटी के बियाह भऽ जाए ठीक रहत। हाँ। अपनो सब देख लेबै लड़का के, अगर पसंद पड़ि गेलै तऽ इएह लगन में बियाह शादी कऽ के फ्री भऽ जाए। की कनिया? हाँ तऽ एना करथिन ना। हाँ। ई जे छै किछु नाश्ता पानी के जे छै जाके व्यवस्था कऽ लेथिन। हम जे नाश्तो छै पानी के व्यवस्था करे पड़तै, कुर्सी टेबुल से आने पड़तै, हाँ। सब किछु के व्यवस्था करे पड़तै ना। तऽ कनिया अहाँ एम्हर के तैयारी करू, हम एम्हर नाश्ता पानी के अच्छा तैयारी ठीक छै, जाके ई सब के व्यवस्था करथिन। हाँ दाई के ठीक छै, जे ठीक तैयार छै, हम देखने आबै छी। बुझी ई खेलकरी कथी आइ पाइ करै छी अहाँ? आँय काज करै छी तऽ ई सब छोड़ू, चलू अहाँ तैयार होइला। तैयार होइला? हाँ। किया? किया कि आब हम अहाँ के ससुराल जाय के टिकट कटवा रहली हन। की कहलियै? अहाँ अपन भैया से फिर से शादी करबै? दूर खेलकरी नहीं तो बैठा के जा। की ना आये हमर भैया से नहीं भेल के अपन भाई से बियाह करबै? हाँ हम अपना भैया से बियाह करबै। चल चल तैयार होइला। अरे चल के ना। अरे कले बबी हमा बाबू चल जाबा लुधियाना, कमा कले बाहो कमा कले बाहो, लड़की देखे जाइ छ बाबू बजा क देखबा हो, लड़की देखे जाइ छ बाबू चला क देखबा हो। बौआ हाँ तोरा तोहर मर्जी, जना मन तू तना बजै है आ चलै है, हर चीज सवाल के जवाब पूछिए। हाँ बाबू हम लड़की के अपने से बजेबै, चला क देखबै जे जे बजे में टैलेंट है कि नहीं। हाँ ई सब दिन के सौदा छै रे बौआ, आ जिंदगी ओकर संगे काटे के है। हाँ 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 से बाद में हमरा तू ने कहिए से तू ही हमरा फंसा देने बाबू। हाँ मौसा के नहीं कहल हक? पहिले कहबै ना, पहले तू अपने देख ले ना, बाद में कहबे मौसा के। मौसा के फोन कऽ के कहने रहिए जे मौसा तूहू आबहक, लेकिन नहीं एलै। ठीक है सर कोनो बात नहीं, दुनू बाबे बेटा जाइ छियै का देखा सुनी बना कऽ लेबै। रखबी तू? हाँ दुए आदमी ने फैसला करबी। हाँ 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 मौसा की कर तू से ठीक है चलो हाँ चलो लेनो दो लगी। रुका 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 यहाँ मोर पर रोका रोका यहाँ मोर बाबू। हाँ यहाँ गाँव जाके आबा। चल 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 बुआ चलो बाबू बड़ लेट भ गेलै हो। देखे मेरे आंखें आये ये पहिर उहर के कहाँ तैयारी होके चलली? की बात छै? आ घर में खाना खोरा कि नहीं है कोनो चीज तो नहीं चिंता या आ कोट कमीज पहर रहे छै जेना को वीआईपी के बेटा या तेना कत चलिए? अरे कम जोर से बोला करो, काम है तब ना जा रहे हैं। हैं? ओ कोन ऑफिस कहाँ पर लागल छी? कहाँ पर ही ऑफिस? कोन ऑफिस वाला छी कलेक्टरी करेला? आ जुबान लगाएगी तू, जुबान लगाएगी त कथी? हमरा नहीं पता हां कोन गुल खिला रहल छी गाम से। आ ये शरम विचार नहीं है कोई गतर में लाज विचार या कि नहीं से पहले हमरा कहू। गांव घर के बेटी के एना हाथ छेड़छाड़ करबै आ केकरा मोबाइल पर फोन करी सारा बताओ बताओ ना। किसके मोबाइल पे फोन किए, किसके मोबाइल पे फोन किए? हैं जुबान लगाएगी तू? हम नहीं जोरे छे रे कुटफुट, हम नहीं जोरे छे जे तू केकरा मोबाइल पर फोन करी से हमरा नहीं पता है, हमरा पता नहीं है। बता अरे तू हम पे हाथ उठाएगी? नहीं तोरा पर हाथ उठबाओ तोरा पूजा करियो पूजा करे लाख जे रहते तब करतियो कर फुटा बजर खसवा रे तब। बहुत ज्यादा तुम बोल रही हो, बहुत ज्यादा बोल रही हो। कथी बोले छै रे? कोट कम में झाड़ ले छै जे हम बड़का बाप के बेटा छी आ कहै छै कि जेबी में पैसा न फुटानी करैया जे फुटानी कोरो फुटबा। तुमको तो हम बाद में देखेंगे, लेकिन अभी मैं जहाँ जा रहा हूँ मेरा काम होने दो, इसके बाद तुमको देखेंगे। ए कहाँ जाय देबो, कहाँ जाय देबो? तोरा कोने मुंह फोड़ देबो कर फुटा। तो कथी बुझै छी? तुमको इतना समझा रहे हैं, तुमको डर नहीं होता है, है? मुंह बंद करो नहीं तो जुबान खींच लेंगे तुमको। मेरे काम में तुम दखल अंदाजी करेगी। कर फुटवा आव हम नहीं सहे वाला छवे त जुलूम। कोई भी काम में जो है सो हर हर खटखट करती रहती। हर हर खटखट करছি तू जा रहा छी नौकरी पर सब हर हर खटखट करছি रे कर फुटवा। अरे शुभ काम में तुम जो है ना बोलना बंद कर दो, कहीं मैं जाता रहा तो तुम मत बोला करो। दही चीनी खिया देता जतरा बना दियो मुंह झरका देबो रे कर फुटवा बाजार खसो। देखेंगे मार देना त रे मार देना एकटा दुख रहै छै से ओइ से त मर जैती हम। अभी जाने दो, इसके बाद हम उधर से आते हैं तुमको देख लेंगे। अभी जे हम जे तोहर करली हम जे लात जूता नहीं खैले तब के बात हो। आ तू कथी बोले छी? सब दिन लख हम जुलुम तू करैत रहबे हम सहैत रहबौ। अखन के अखन नहीं राजा छियौ आ अपना गांव से 10 गो समाज के बोला के लाबै छियौ आ तब तोरा पर पंचायती नहीं बैठलियौ तब तू बुझिए। ए दोस्त, ए मंगरुआ। हाँ दोस्त, और बता केना छी? ठीक है, अपन का? अपनो बढ़िया छे, लेकिन थोड़ा सा प्रॉब्लम आबि गेल छै, ताहि दुआरे तोरा फोन केलियो। एहन कोन प्रॉब्लम बता? अरे बाते ओहन छै, सब जगह बतबै वाला नहीं छै, गोपनीयता बात छै। दोस्त कोनो बात बुझबै तब ना हम ओकर उपाय खोजबै आगे रे। चल ना बतबै छियो, चल। हमर ननद के, हमर ननद के हेते घर देखी नंदो सीधी देखैला एतै हे। हमर ननद के हेते घर देखी नंदोसी जी देखैला एतै हे। देखैला एतै छेका छेकी हेतै, देखैला एतै छेका छेकी हेतै। आ निक दिन देखी के, निक दिन देखी के का देबै सुबह सुबह देखैला एतै हे। निक दिन देखी। हाँ समझाउने गाओ, अहाँ तो समझाउने गाओ बैठ के। ओतऽ लड़का वाला पहुंच गेल है आ तब अहाँ सब एतऽ समझौने गाबै छी। कहाँ कहाँ? देखै जा, देखै जा, तऽ अंगना लऽ के अइयै गै, अंगना लऽ के अइयै। हाँ कि दरवाजा पर कुटुम के बैसेने छियै ओतऽ। आबि गेलखिन? हाँ आबि गेल है। अहाँ तैयारी केलियै? बाबूजी हम तैयार भऽ गेल छियै। अरे यहाँ तऽ नहि कहै छी, दाइ तऽ कहै छी। दाइ के तैयारी केलियै? हाँ दाइयो तैयार छथिन। तैयार छियै। दाइ के तैयार कऽ देलियै? हाँ। ए गे, ई पेंट किया छोट हो गए? ई पेंट पेंट किया छोट हो? बाबू स्टाइल है, हम मोड़ लेने छी, देखै छ मोड़ लेने छी स्टाइल हो। स्टाइल झरबा तू हमरा ना। हां स्टाइल झरबा, नीचा कर, नीचा कर पेंट के करै छी ला मार ले या स्टाइल झारै या स्टाइल। आई फराक किया छोट हो गया? हां उठ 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 ठहर, ये तो बेटा फराक किया होगा। हां ये कनिया ये एकरा घीचू तो फराक के नीचा तक घीचू। अरे यार तो बेटा चुप ना यहाँ जी हां जी हां को ऐसे से कर फाड़ दे घीच क। मत बेटा है कि हम जींस पहिने पहनल जाय छै। अरे ये तो बेटा है, ई कोन दर्जी सिल्क हो गई, ई कोन दर्जी सिल्क? हम रेडीमेड खरीदलिए। रेडीमेड देखी त देखी, कम से कम ए ठौना तक रहे के चाही फराक के। हां आ तब देखै छौ ऊपरे तक है कन फराक, ठौना तक ने तोरा लेके चाही। बाबूजी आब एहने कपड़ा बिकाय छै। है चुप, एहने कपड़ा बिकाय छै। ऐसे नहीं कहता है हमरा, तू साड़ी पहन के तैयार भ जिए कहता है ना। चुप, लबर लबर नहीं बात आ कहलियो लड़का वाला नंग लबर लबर नहीं बाज है, बुझली? सादगी से रही है तू तो। आ तो कह दियो कि लड़की बौकिया छै, सिंपल सी बात, बजबे नहीं करबे। गए जे जे पूछतौ तै के जवाब तोरा खाली दै के छौ। हां नौ गांव पूछतौ तोरा नौ गांव बतबै के छौ। हां बता देबो। कन्या अहाँ जल्दी से दाई के तैयारी क के ला। चाय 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 चढ़ा, ठीक छै, चाय बना के जल्दी से पहुंच, हम दरवाजा पर देखै छी कुटुम के। अरे बताइए ना, हमरा जेना शादी आइए छै। अरे कुटुम आबि गेलै, दरवाजा पर बैसल छै, घर पर एतै ना आय। ओ सही बात छै। अहाँ जे छै कनी और मेकअप सेकअप जे छै बढ़िया से मारि लिअ, हम तब तक चाय चढ़ा दै छी। साजन जी मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। वो अच्छी कहीं के। अरे अहाँ के सुझाई नहीं है। भौजी गलती भ गेलै, गलती भ गेलै। की गलती भेलै? की गलती भेलै? बियाह के अखन बातो पूरा नहीं भेल, अखने से स्नेह के सपना देखे लगली। की कहै छी भौजी, ई दिन बेर बेर नहीं न हेतै, तै दुआरे दिल बेकरार भ गेलै, बेचैन भ गेलै। करू। अरे चुप रहू आ जाके तैयार हो, कुटुम सब आबि गेल छै दरवाजा पर। ओना तो हमरा सुंदर दिखै के छै तब ना दूल्हा एक बेर ने पसंद कर लेता। कहि दइ खेला करी जे छै अपनो बात सुनत आ हमरो बात सुनत। जा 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 की भेलै यौ झुनालाल बाबू, किया अहाँ फेक देलियै? तेहन खट्टा आनलहुँ संतरा से लेके। ओ खट्टा छलै? जहर खट्टा छलै एकदम। बुझियो बाबूजी चिक्कर काहे ने लिए ई फ्रूट? आय चिक्कर काहे ने लिए जे खट्टा निकल गया? की बताबू अपने के, आइ काल्हि ओरिजिनल सामान कहाँ मिलै छै। गप नहीं लड़ाओ, बचिया के बजाओ जल्दी। अच्छा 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 बजबै छी बजबै छी। या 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 जल्दी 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 या। हैया आबि गेलै आबि गेलै आबि गेलै हमर बचिया। राख राख। गोर लागै छियै। गोर लगा गोर लगा। झुनालाल बाबू हाँ इएह हमर बचिया भेल, देख लियौ। बौआ लड़की केहन छौ? बाबू बड़ सुंदर लगै है लड़की, बड़ सुंदर लगै है। दाइ आब न आब न अतऽ बैसा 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 बैसा। हम समय दे के पाँजर में खड़ा भऽ जाइ छी। कनि अहाँ कनि दैये ने खड़ा। हाँ कहलहुँ झुनालाल बाबू हाँ जे भी बात पूछबाके या तऽ हमरा बच्चा से पूछि सकै छी। देखियौ समय केहन छै। हाँ एके बेर हमर पूछत बचबा हमर पूछत। ओ अहाँके बचबे पूछत? हाँ हाँ हाँ। तऽ कोई बात नहीं कोई बात नहीं। की कनिया ठीक छै बाबूजी, पूछे देथिन लड़के पूछथिन। बौआ बतिया ले जे चीज बतियाई के छौ। ठीक है बाबू। अहाँ के जे भी किछु हमरा ननद से पूछबाक या अहाँ पूछि सकै छी। ठीक छै। हाँ तऽ कनिया अपना सब रहबै तऽ केना पूछथिन? अपना सब साइड भऽ जइयौ ना। कहलहुँ जे जे बात पूछत ओकर सही सही जवाब देबै। हम सब जाइ छियै कांति में। हाँ सिखा दियौ सिखा दियौ। ठीक छै अच्छा अहाँ देखियौ काम काम काज देखियौ। देखै छियै। कहलहुँ समय हाँ आउ न खैनी खैनी खा लै छी। लगाउ आउ आउ। कहलहुँ कि पढ़ाई कते तक केलिए अपने? एहि साल ग्रेजुएशन फाइनल होते। ओ एहि साल ग्रेजुएशन फाइनल करबै? नाम की भेल? फोफी कुमारी। बाबूजी के? श्री चुनालाल। ओ और सब की करे के विचार छै? हमर तो बस या कि जब अते पढ़ाई लिखाई करबे केलो तो कुछ नौकरी करती, छोटो मोटो किया नहीं होय पर नौकरी करबे शादी के बाद भी। ओ खाना पीना में की सब बना लै छियै? सब कुछ बनाबे आबै छै। चोखा बनाबे आबै है आलू के? हाँ चोखो बना लै छी, मेथी के पराठियो बना लै छी, हर चीज बना लै छियै। बैगन के भरता? हाँ मसाला भरि के तोड़ि दै छियै। तरुआ तोड़े आबै है बैगन के? हाँ आलूओ के पिठार पीस कर बेसनो में। अच्छा ठीक है। रीलो सब बना कऽ फेसबुक पर लोड करै छियै? हाँ कभी कभार कर लै छियै जब शौक लगे है तो। बुझियौ तऽ फेर विवाह के बादो भी ई काज करबै रील वाला? तो ओहिमे कोई आपत्ति? आपत्ति हेतै नहि। आइ हम अहाँके दुल्हन बना कऽ लऽ जायब एतऽ से आ ओहिके बाद जे अहाँ रील बना कऽ फेसबुक पर लोड करबै तऽ हमरा खराब लगतै ने ई बात? खराब किया लगतै? सही लगतै। खराब किया लगतै? ओहिमे कुछ गलत थोड़ी ना करबै हम। ओनाहिते अहाँ से मजाक केलहुँ मजाक केलहुँ, लेकिन हमरा हिसाब से हमरा अहाँ बड़ पसन्द छी। हम छी की नहीं पसंद अहाँके? बाजू। आइ बौआ पसंद भेल ना? हाँ बाबू लड़की हमरा पूरा पूरी पसंद है। पाहुन पसंद पड़ल? कहली हमर ननद से पूछलिया सबटा बात के जवाब देला। ए अहाँ के तो ननद है टनाटन बजै छथिन, जे सवाल पूछलियनि तकर धड़ाक धड़ाक जवाब देलखुन हँ। कनिया कनिया। जी बाबूजी। कहलहुँ लड़का केहन लागल अहाँके? लड़का तो लाखों में एक छे, एकदम सीधा सादा छे। पसंद पड़ल ना? एकदम हीरा छे। हमरो बड़ा पसंद है लड़का। बात तो बात आगे बढ़ा दै छियै। कहला झुनालाल बाबू। हाँ चुनालाल बाबू, जब अहों के लड़की पसंदे या आ हमरो सबके लड़का पसंदे या तऽ बात कथी के विलम्ब केने छी? बात की विलम्ब के? हम तऽ कहै छी छेका छेकी कैये लिअ। हमरो तऽ सएह विचार में आयल, लड़की के छेक दै छी एके बेर हम दिन तक आके। हाँ हाँ दिन बढ़िया तका कऽ तकर बाद सेहो कहि दहक। बुलेट? हाँ बुलेट। हमरा लड़का के मांग छै एगो बुलेट गाड़ी। देखियौ गरीब आदमी छी, बुलेट गाड़ी कहबै तऽ एगो दूगो पाइ में तऽ नहि आबै छै, से हम दऽ देब। देखियौ अखुनका, लेकिन जे सकरता हेतै सरकार, हम ओहिमे कमी नहि देब अहाँके, कमी नहि। हमरो तऽ लड़का के मांग छै तऽ देबै ने कोनो चीज कि नहि? अच्छा ठीक छन, हम हिनका बेटा के कहि देबन गाड़ी जे छै मिल जेतन हिनका। अच्छा ठीक है, चलू हमर पुतहु गछि लेलक अहाँके बुलेट गाड़ी। 8 आना सोना के हनुमानी से बना के दिए पड़त। बुझियौ यो पाहुन, मन कते बढ़ि रहल यऽ हैं अहाँके? नहि मन है? अरे हमरा सबके शौक नहि होइ छै विवाह में जे छै अहाँके सोना के हलमानिये ने गर्दन में चाही, ओ जे छै हम दऽ देब। तब ठीक, बिना सोना के बियाह का तब विवाह फाइनल है बुझियौ। अरे मुझको राणा जी माफ करना, गलती मारे से हो गई, गुपचू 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 गुपचू। क्या हाल है? कौन रे? चला ना तो भाई के रिश्ता आयल है कना तू आता भंग करे ले आबै छै। चल चल चल। कौन है? हमसे पूछता है रे? पूछना है तो अपना बेटी से पूछो कि हम तुम्हारे कौन है। बाबूजी क्या है लड़का? अनाम शनाम बोल रहा है तखनी से। चुप, अहाँ बैसू, अहाँ बैसू, अहाँ बैसू। तुम यहाँ से चले जाओ। ए चोटा हरामजादा, मारेंगे ऐसा चमेटा कि यहीं मुत दोगे, यहीं मुत दोगे। अरे के छी अहाँ? ए के छी? भूल गेला हैं के छियो? अरे तू अपने आशिक से, तू अपने लवर से पूछ रहल छै कि के छियो? आशिक? हाँ लवर तू? तो हमर बाबू। हाँ बौआ, ई की सुन रहल छी हम? ई की सुन रहल छियै? ई तऽ बच्चे खराब बात सुन रहल छी बौआ रे। ई छड़ा कहै आशिक छियै हम। हाँ आइ केहन भऽ गेलै? एते चीज होला के बादो तू हमरा बिसरि गेलै आ तू चलला हन शादी करे ले। काटि देबै के जे तोरा से शादी करतै के। ए अपन जिंदगी सही सलामत चाहे छै ना त एतऽ से लौट जो, त दुन्नू के काटि देबो एते। कन्या ई सब की सुन रहल छियै हम? किया बकवास करै छी? के छै तुम? सब चिन्हबो नहि करै छै ई सब। अखन देखी हमर घर देखी भऽ रहल या, हमर बीच में तू हमर बदनामी न कर, नहीं कर बदनामी। ओ हम बदनामी कर रहल छी? हम तो तोरा चिन्हबो नहि करै छियौ। अरे तू अपना my बाप लग ना एना नहि अथी कर। अरे दाई दाई की सुन रहल बाबू? हम सही कहै छियौ, हम नहि चिन्है छियै। बेटा मंगरुआ, तू रंग में भंग जरूर कर रहल छै। जेना जेना तोरा कहलियो तेना तेना तू जा रहल छै। हाँ आइ के हे भगवान, बात तू बिसरि गेल होबी जे हमर वाला बच्चा तोरा पेट में पले होतो। अरे तोरी के तोरी, सुनल हक तू? सुनल हक? सुनलिए रे बौआ, लड़का वाला बच्चा ओकरा पेट में पल रहले हन। बाप रे बाप रे बाप, बौआ एहन सब नहीं करो, रिश्ता कैंसिल कर, रिश्ता कैंसिल कर। हे भगवान, ई सब के बाजि रहल छै? ई सब के सुन रहल छै? देख अरे सही सुन रहल छी। अरे हमरा पता पर इल्जाम तू किया लगबै छै? किया हम तोर के बेगाना छै? कोन दुश्मनी तोर हमरा सँ? कोन दुश्मनी? हम तो तोरा चिन्हबो नहि करै छियौ। हां आज तब हमरा पता पर इल्जाम, हमरा पेट में तोहर बच्चा। बाबू ई झूठ कहै ह। हां चुप चुप, तू तो आगे किछु बाजि नहि सकै छै बाबू। हम ने सोचने छलियै कि चुनालाल बाबू हम चलै छी, नहि हम कोना अपने कथा जब रिश्ता कैंसिल बुझाई, रिश्ता कैंसिल बुझाई। देखियौ केना ई रिश्ता ठोकरा के नहि जा, केना ने अहाँ के लड़की। अरे सब काला करतूत हम सुन लेलौ अपना आंख से। देखियौ जे बात भी लेलौ, जे बात सुनै छै उ गलत छै, गलत छै, गलत छै। केना हम गलत मानलियौ? झूला नहि झोकू हमरा सामना सामनी बाजि रहल त केना हम गलत मानलियौ? अरे हमरा दरवाजा पर से ओना नहीं घूम के जाओ, ओना नहीं घूम के जाओ, नहीं तो समाज में हमरा बेइज्जती भऽ जाए। हां हम चललौ, हम नहीं नहीं भैया। अरे की बात के छे तू? के छे? ई सब बात तू किया बजै छी? देख हे तोरा बढ़िया जगह पता हो कि तू ने हमरा ऐसे पहले कहियो देखने चली आ ना हम तोरा देखने चलियो, तो फिर ई सब बात किया किया? पूछबे को तो ओकरा से पूछ ले तू, हमरा से तू की पूछे छै? पीछे पलट, ओकरा से की पूछे छी? सही कह रहल हो मंगरुआ, देख लेलही बनुकवा से टकराई के नतीजा। बनुकवा तू? हाँ हम। अरे अगर तू हमर बात मान लेने रही तो आज तोरा ई दिन देखे के नहीं मिलता को। लेकिन काज तोहर चलो। हां हां अरे सब प्लान हमर छले, जेना जेना मंगरुआ के कहलिए तेना तेना केलके। आब देखी हमर खेल अखन त और नहीं तो अखनियो समय छौ मान जो। देख तोरा जते कुछ कर के हो कर ले, लेकिन तू जा चाहबी कि हम और तोरा प्यार में गिरबो कहियो नहीं भ सके है, कहियो नहीं। देख लेलही ना अते तोरा तोरा लेल अते कम छौ की हैं, और देखे ला चाहे छी तो और देखा देबो। तोरा जे करे के हो तो से तू कली, लेकिन देख ली तो ठीक नहीं कर रहल छे। चल मगरवा बात पर तोरा पछतावा हो तो पछतावा, देख लेबो देख लेबो की पछतावा हो तो पछतेबे तू एक दे। भगवान भगवान की भ गेलै, जे गलती हम केली ने वही गलती के परिणाम भुगत रहल छी। अरे अब की गलती करो, हम त जे छै रिश्ता टुकरा के चल गेल। भौजी भौजी कम से कम अहाँ सब त हमर बात समझो। अरे कथी बात समझू बाबू, बाबू जे भी उ कहलका सब झूठ है, हम यहाँ नहीं छियै, हम तोहर बेटी छियै, हमरा पर विश्वास नहीं है। हां चुप चुप, तोहर त आब मुंह देखैला नहीं हम चाहै छी, तू हमरा घर से निकल जो नहीं तो कुट्टी कुट्टी काट देबो, अगर ई घर में रहबे त कुट्टी कुट्टी काट देबो। कलिया बाबू मुंह के ताके जा तू बाबू चलू अहाँ। भौजी बाबू के समझाबियो ना। अरे सही बात कह रहल है, ते चलते जे छै और हमरा तर से जे छै सुतल में उठ उठ के अहाँ जे छै छी एहि तरह के बात करो। अरे हम त कभी सोचे नहीं चली, कम से कम अहाँ सब त विश्वास करो या भौजी। लेकिन भनुकबा ये तो हमरा साथे ठीक नहीं केले, ये तो हमरा साथे ठीक नहीं केले। देखनी देखी तू एकर परिणाम ना तोरो भोगता पड़तो। हम अपन बाप के बेटी छियै, एकर बदला तोरा से हम नहीं लेलो तो हमरो नाम पॉपी ना है। गे दैया गे दैया हमरा बेटी ना बच्चा के हमरा ई मर्दावा छोड़ देलक बनुकबा। ई मौगी के छै हैं रे बचल कसवा बाप पोता, तू आया बैठल छ कुर्सी पर हैं। अहाँ के छी हैं, हमरा घर ला केना कला कहै छी? हम के छी आई, हम ओकर बहू छी आई, के छी आई? अरे तू पागल हो क्या? 6 साल से हमरा से प्यार करे टुनकी वाला, अहाँ से 6 साल से प्यार करे या हमरा छोड़ दे। अरे बात सुनो बात सुनो, ये पागल औरत है, मैं इसको जानता नहीं हूँ। अरे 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 रुक, कौन? अरे ये पागल है, मैं इसको नहीं जानता। अरे अरे बात तो मेरी सुनो, बात तो मेरी। अरे अरे आराम से आराम से आराम से, उठ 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 बनुकबा जी। खोपी तू? अच्छा तो अब दू दू गो कन्या छै, ओ एगो कन्या के होनहारियो छै, ओ एकरे वाला छै पेटना का बच्चा। तोरा देख के लगे जना कि धुलाए लगले बढ़िया झिका। दोनों मिल के मार लगे ना चला लगा। कोनो बात नहीं कोनो बात नहीं, हमहू डंडा के व्यवस्था के लिए हन, गांव वाला सबके फोन कर दे, सब आवे छै डंडा लक। अत्ते मार खेला के बाद फेरो डंडा के मार खेबे? अरे ओतबे नहीं होय के बाद पुलिस लाइन में लगल छै, पुलिस ओहो मारते। तू बाबू घर में कत जाय छी, घर घर में घर में कत जाय जबी कत 6 साल से केकरो जरे 9 साल से केकरो जरे, अब तो हम हूं नया में भ गेलियो ना, तो अब ई दू दू गो कन्या ने तीन तीन गो कन्या रहतो ना, त तीनों तरफ से त खाला पड़तो चटकन चटकन खाला पड़तो। हम तोरा से बदला ले लियो ते द्वारा तू हमरा से बदला ना रहल छ ना? हां की कहली की कहली की मतलब हम तोरा से बदला ले लियो ते द्वारा तू हमरा से बदला ले छी ना? हां आ तू सारी सारी बात तू हमरा साथे की केली? तोरा से हां मार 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 सब मार सब सब जिंदगी के साथ सब के साथ अच्छा खार हो। अब सही सही बात की हमरा साथे तू की की केली, केना के हमर साथ तोरा ली तकर बात तोरा छोड़बो त न छोड़बौ। देख हम तोरा से प्यार करे चलियो आ तू मना कर देली, तै द्वारे हम मंगरुआ के कह के तोहर शादी तोड़बेलियो और अते बड़का साजिश रच के तोरा रिश्ता में हम जे से काट बन के खराब हो गेलियो। यानी कि ई जत्ते बात के लिए सारा बात झूठ थे ना? हां सारा बात झूठ छो, झूठ है ना? हाँ। तू हमरा साथ बदनाम करे के कोशिश केली ना हमरा तू? हां तू मना कर देली ते द्वारे तोरा बदनाम करे के कोशिश केली। अच्छा कि बाबू सुनला है ना? हां दाई हम तो सुन लेलियो। की कुटु सुन लिया ना? हो चिरालाल बाबू हम हमरा बेटी के फंसबै के चक्कर में की केलकै? सही में कहै छियै गलत केलकै फंसबै के चक्कर में। अब कहियो हमर बेटी गलत छै कि ई छोरा गलत छै? ई छोरा गलत छै ना, गलत है, ई छोरा गलत है, यह गलत गलत के गलत करके हां। ताई दुआरे त गलत के साथ हमेशा गलते करे के चाहिए। बहिन भ गेलै काज, अब निकाल लेबू, ओकर जरूरत नहीं छै। ठीक छै, निकाल। यानी ई कपड़ा कुछ नहीं छले, एकरा पेट में बच्चा नहीं छले। नहीं, जब धोखा। हाँ धोखा। जब तू पैसा द के हमरा बदनाम कर सकै छी त हम पैसा द के तोरा किया नहीं बदनाम कर सकै छी? हां तोरा किया नहीं? जो बहन जो, तोहर काज भ गेलो। ठीक छै बहिन, जाइ छियो, भ गेलै हमर काज। कहला अब जे भी बचल खोचल खलकोया छै ना, जको बेलना लक मार मार के मार मार के उधार दियो। जा एकरा त हम चमरी उधरबे, बेलना गेम होगी गई। आराम आराम से मारिया गई। चल चल बाबू चल। ओनाहितो तो भी अब तो हमरा से हिनका सबके शादी त करे के छै ने, कियाकि हम त गलत लड़की छियै ना, ताहि दुआरे चल अपना घर। नहीं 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 नहीं, एहन बात नहीं करियो, एहन बात नहीं करियो का। अहाँ त साक्षात लक्ष्मीनिया छी का। हम अहाँ के बात के बुझ नहीं पेलहुँ, समझ नहीं पेलहुँ, ताहि दुआरे हमरे में गलती छै का। बात खत्म करू, हम विवाह शादी कहिया करब से बात बढ़ाओ आगे, वो बात करू। हम बेटी से, अहाँ के बेटी से बियाह करे तैयार छी। जब तैयार छियै त झुनालाल बाबू। हाँ चुनालाल बाबू, जाऊ अहूँ घर पर बियाह के नीक दिन तका क आ तकर बाद हमरा ओतऽ आयब लऽ के। ठीक छै चुनालाल बाबू, जाओ जाओ। ठीक है बाबूजी, चलै छी हम। आ नीके रहू, जाओ। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै केहन केहन लोक होइ छै अपना गाँव समाज में। अगर ककरो रिश्ता आयत ककरो दरवाजा पर त एनाहिते चुगली लाड़े ला चलि जायत ताकि ओ रिश्ता टूटि जाए, एनाहिते बदनामी करे ला चलि जायत ताकि ओ रिश्ता टूटि जाए। लेकिन एना नहीं करे के चाही। यो सरकार, केकरो घर बसा दियौ, केकरो घर उजारियौ नहीं। हैं, जब बसा नहीं सकै छै तो उजारे के काम किया करै छै। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, जेहन गलती लड़का केलक हन ओहन गलती अहाँ सब कखनो नहीं करब।